आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। बचन से सब किछ आही बनेलौं, बचन से हमरा उद्धार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। अहाँक तऽ मालूम अछि कि हमरा सब अखन आमोस के पोथी के अध्ययन कऽ रहलहुँ हेँ। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के तेसर अध्याय के 7 पद सँ लऽ कऽ 15 पद धरि देखब। तहन आजुक दिन हमरा सब तेसर अध्याय के 7 पदक पढ़ि कऽ आरंभ कऽ रहल छी। निसंदेह प्रभु यहोवा जाबे धरि अपन दास भविष्यवक्ता सभक ऊपर अपन भेदक प्रकट नहि करताह ताबे धरि ओ किछु नहि कऽ सकैत छथि। आमोसक पोथी 3 अध्याय तकर 7 पद एहि बातक कहैत अछि। परमेश्वर जाबे धरि अपन समाद भविष्यवक्ता सभक नहि देताह ताबे धरि ओ अपन न्याय एहिठाम नहि पठौताह। एहि बातक एहिठाम बड स्पष्टताक साथ आमोसक पोथी में बताओल गेल अछि। ओ चाहैत छथि कि जे लोक एहि बातक बुझि जाय ओ की चाहैत छथि, अर्थात परमेश्वरक मनसा की छनि। सिंह गर्जन कयलथि तऽ के नहि डेरायत, प्रभु यहोवा बजलाह तऽ के नबूवत नहि करताह। एहि बातक हमरा लोकनि आमोसक पोथी 3 अध्याय आ तकर 8 पद में देखैत छी। भविष्यवक्ता सब इस्राएलक के परमेश्वरक वचन दऽ रहल छलाह। आजुक युग में लोकक समस्या ई नहि छनि जे लोकक लग में परमेश्वरक वचन नहि छनि, मुदा समस्या तऽ ई छनि जे लोक परमेश्वरक वचनक सुनबाक लेल तैयारे नहि छथि। हुनक चुनौती हुनक वचन में देवल गेल छनि। हमर विचार में पवित्र बाइबिल कहल गेल अछि जे बाद समाचार जे पत्र अहाँक लग में आयल अछि तकरा ताजा खबर बना कऽ देखियौक। दोसर गप में आजुक युग में जतेक ताजा समाचार हमरा लोकनि समाचार माध्यम सँ वा समाचार पत्र सँ सुनैत छी, परमेश्वरक पवित्र वचन एहिसँ बेसी ताजा समाचार हमरा सब गोटेक मध्य में अनैत छथि, अर्थात ततेक नीक आ नीक समाचार दैत छथि जाहि विषय में हमरा लोकनि कहियो कल्पनो नहि कऽ सकलहुँ हेँ कि परमेश्वरक वचन हमरा सभक लेल रोज रोज एकटा नव एहन समाचार लऽ कऽ आबैत अछि जाहि समादके सुनि कऽ हमरा सभक मन, हमरा सभक परिवार, हमरा सभक समाज परिवर्तित भऽ सकैछ। मुदा आजुक युगक जे समाचार माध्यम थिक ओहिमे सँ जाहि समादक हमरा लोकनि सुनैत छी ओ समाजक तोड़यवला, हमरा सब गोटेक मनोक डेराबयवला रहैत अछि। एकर मतलब हम ई नहि बाजि रहलहुँ हेँ कि अहाँ समाचार पत्रके नहि पढ़ियौक। मुदा परमेश्वरक वचन एहिसँ बेसी महत्वपूर्ण अछि। ई बात हम अहाँके बाजि रहल छी कि परमेश्वरक वचनक प्रथम स्थान दियौक भिनसरमे पढ़बाक लेल, तकरा बाद अहाँ समाचार पत्रके पढ़ियौक। एतद परमेश्वरक वचन युगक अन्त धरि पुरान नहि हेतैक। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि पवित्र पोथीसँ सीखै छी। आ ई तऽ परमेश्वरक सदाक प्रक्रिया रहल छनि, सदाके प्रक्रिया छनि। ओ सदा भविष्यक विषयमे अपन लोकक चुनौती दैत रहैत छथि। अहाँके जँ नूहक दिनक स्मरण होइत तऽ अहाँ पायब कि जहन नूह एहि बातक गर्जन करनाइ आरम्भ कयलथि कि परमेश्वर हमरा सभक बीचमे न्याय आनि रहल छथि, बाढ़ि आबि रहल अछि, तऽ लोक नूहक सुनि कऽ बाढ़िक विषयमे जे ओ बाजैत छलखिन से लोक हुनक मजाक उड़ौलनि। एहि बातक हमरा लोकनि देखै छी। मुदा परमेश्वर हुनका सब गोटेके 120 बरख धरि एहि बातक मौका देलनि कि अहाँ सब सावधान भऽ जाउ। मुदा एहिके बादो लोक हुनक समादक सुनि कऽ खूब सावधान नहि भेलाह। तहन अनेरे ओतऽ बाढ़ि आबि गेलैक आ सब केओ दहा गेलैक। मुदा नूहक परिवार जे परमेश्वरक ऊपर विश्वास करैत छलाह ओ नाश नहि भेलाह। एतद हमरा लोकनि परमेश्वरक पवित्र पोथीमे ओहि बातक देखै छी जे कदाचित मनुखक मनोके शान्त कऽ दैत अछि। आ रोज रोज भिनसरमे हमरा लोकनि समाद पढ़ैत छी, ओहिसँ बेसी ई समाद कारगर अछि। ई समाद काम करऽवला अछि। एहि समादक प्रयोजन अछि हमरा सभक जिंदगीमे। आ नहि तो अब्राहमक गलत समाद दऽ सकैत छलाह आ परमेश्वरक एहि बातक करबाक आज्ञा देने छलखिन, से अहाँ नहि बाजि सकलहुँ। केओ परमेश्वरके एहि बातक करबाक आज्ञा नहि दऽ सकैत छथि, किएक तऽ परमेश्वरक समस्त योजना पहिनहिएसँ बनल रहैत छनि, बनल छनि, एना अहाँ बाजि सकलहुँ हेँ। आ परमेश्वर अपन योजना अनुसार तकर कार्यान्वयन कऽ रहल छथि। एहिठाम धरती पर से केओ प्रभुके आज्ञा नहि दऽ सकैत छथि कि हे प्रभु अहाँ एना करियौक वा ओना करियौक। तहनो अपन शिष्य सभक ओ बाजने छलाह, एहि द्वारा हम अहाँक सेवक नहि बाजैत छी, किएक तो अपन सेवाक काल धरि अपन कथाके बाजने छलाह। एहिठाम प्रभुक महान दास अपना आपके बीचमे आनि कऽ राखैत छथि आ बीचेमे बाजैत छथि कि देखियौ, परमेश्वरक पवित्र वचन जे सदा कालक लेल परमेश्वरक निहित लागैत अछि, हुनक सान्निध्यमे अनैत अछि। लोकके परमेश्वरक सान्निध्यमे अयबाके जरूरत अछि। मुदा हम तऽ अहाँके अपन नीति बता रहलहुँ हेँ, आब अहाँ स्वयं विचार कऽ कऽ देखियौ कि अहाँके की करबाक अछि। एहिठाम जे हम शब्द अपना लेल कयलहुँ हमरा लेल नहि, मुदा ई प्रभुके एकटा महान दासक लेल छनि। आ जतेक बातक हम पितासँ सुनलहुँ हेँ ओहि सभटा बातक हम अहाँके सुना देने छी वा सुना दैत छी। यूहन्ना रचित सुसमाचार 15 अध्याय के 15 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। एहि तरहक आनो ठाम उदाहरण पवित्र पोथी बाइबिल में अछि जे एहि तरहक चुनौती के बताबैत अछि। यूसुफ के मिस्र में जहन ओ छलाह, अर्थात जहन यूसुफ मिस्र में बंदी छलाह ओहि काल में हुनक अवस्था आ तकरा बाद में जहन परमेश्वरक महिमा हुनका जिंदगी में प्रकट भेलनि तकरा बाद हुनक अवस्था में परिवर्तित भऽ जाइत छनि। अहाँके जिंदगी के परिवर्तन करऽवला, अहाँके जिंदगी में नीक समाद आनऽवला, अहाँके जिंदगी में मिठास भरऽवला, अहाँके जिंदगी के नीक आ सुखद करऽवला परमेश्वर छथि। हुनका छोड़ि कऽ आर केओ दोसर अहाँके जिंदगी में नीक समाद नहि दऽ सकैत छथि। ओ यूसुफक बतौने छलाह, एहि धरती पर 7 बरखक लेल अकाल आबि रहल अछि। आर एलिसा के परमेश्वर इसराइल में आबऽ वाला अकालक विषय में बाजने छलाह। ओ अहाब और यरूबाबेलो के सेहो एहि बातक विषय में जानकारी देने और एहि बातक घोषणा कऽ देने छलाह जे लोकक ई बाजि दियौक जे इसराइल में अकाल पड़ऽ वाला अछि और एहि 3 बरख में नहि तऽ पानि पड़तैक आ नहि ओस पड़तैक। आ ई छल परमेश्वरक न्याय करबाक तरीका आ परमेश्वर एहि तरह पूर्व चुनौती के साथ अपन न्याय एहि धरती पर आनैत छथि। एकर मतलब इएह भेलै कि परमेश्वर एहि बातक बता दैत छथि कि अहाँ सावधान रहू, अन्यथा परमेश्वरक न्यायसँ अहाँ नहि बचब। हमर परमेश्वर अपन शिष्य सभक बजलाह, जहन ओ सब जैतूनक पहाड़ पर जोर भेल छलाह तहन ओ बजलाह जे यरूशलेमक विनाश भऽ जेतैक, ओहिठाम एकोटा पाथर नहि बचतैक। ई परमेश्वरक तरीका छनि। ओ अपन न्याय आनयसँ पूर्व अपन एहि तरीकाक घोषणा कऽ दैत छथि जे हुनक अपन तरीका छनि, अपन रीति छनि। आर घोषणा ओ चुनौती के साथ करैत छथि कि होबयवला अछि आर एहिमे कोनो बातक परिवर्तन नहि हेतैक। ई तऽ परमेश्वरक न्याय के तरीका भेलनि। ओ अपन न्याय आनयसँ पूर्व चेतौनी दऽ दैत छथि। एहिठाम आमोस एहि बातक बाजि रहल छथि। एना तऽ हुनक समकालीनिक लोक आमोसक विरोधमे रहल छलाह। लोक खाली न्यायक विषयमे सुनबाक इच्छा नहि राखैत छथि आ बहुत लोक तेहन छथि जे न्यायक विषयमे सुनि कऽ अपन नाक भौं चौड़ा करनाइ आरम्भ कऽ दैत छथि, सिकुड़ौनाइ आरम्भ कऽ दैत छथि। अर्थात ओ बुझैत छथि कि लोक हमरा डरा रहल छथिन कि परमेश्वरक न्याय आबि जायत और अहूँक न्याय होइत, ताहि द्वारा अहाँ सावधान भऽ जाउ। मुदा ई बात हुनका सभक हृदयमे कोनो स्थान नहि राखैत अछि, किएक तऽ हुनका सभक हृदयमे परमेश्वरक महिमा प्रकट नहि भेल छनि, किएक तऽ ओ सभ परमेश्वरक अपन हृदयमे स्थान नहि देने छथि। कारण यैह थिक, परमेश्वर तऽ महिमाके इच्छा राखैत छथि कि हुनक महिमा मनुख जातिके हृदयमे आ जिंदगीमे प्रकट होइक, मुदा एहि बातक लेल अहाँके तैयार हुअ पड़त और अपन हृदय खोलि कऽ अपन प्रभुक लेल राखऽ पड़त। आर ई बात अछि जे ओ अपन कथाके एहि रीतिसँ बाजैत छथि, अपन महिमाके एहि तरह प्रकट करैत छथि। आब सवाल अछि जे सिंह गर्जन करैत लोक किएक नहि डराइत? परमेश्वर बजलाह, आर अब एहि बातक कहल जाइत अछि और अब अपन महिमाके बताओल जा सकै छै। ई तऽ अपन कथाके कहल जा सकै छै आर ओ अछि अपन महिमाके बताओल जा सकै जे अपन महिमाके बजलासँ हुनक महिमा प्रकट होइन, अर्थात परमेश्वरक महिमा अहाँके जिंदगीमे आ मनुखक जिंदगीमे प्रकट होइक। एहि बातक आमोस एहिठाम अपन इसराइली भाइ सबसँ गप कऽ रहल छथि, इसराइली बहिन सबसँ गप कऽ रहल छथि, हुनका मध्यमे एहि बातक घोषणा कऽ रहल छथि कि परमेश्वरक न्याय अबैया थिक। इसराइलक पापक लेल दण्ड देवल जेतनि। असदेदक गढ़मे आर मिस्र देशक गढ़क लेल ई घोषणा कऽ दियौक, सामरियाक पहाड़ पर जौर भऽ जाउ आर देखियौक जे हुनका अन्दरमे केहन कोलाहल और हुनका मध्यमे केहन अत्याचार भऽ रहल छनि। आमोसक पोथी 3 अध्याय के पद 9 में अहाँ एहि बातक पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। अशदोदक किला में आ गढ़ में प्रचार करियौक। अशदेदक फलिस्तीनी देश में अछि, जाहि काल में ई बात लिखल जा रहल छलैक ओ इसराइलक अशदेद में छलाह और एहिठाम आधुनिक युग में एखनो अहाँ ओतऽ जाकऽ एहि बातक प्रमाण देख सकलहुँ हेँ कि परमेश्वरक न्याय ओहिठाम एखनो झलकैत अछि। प्रभुके एकटा महान दास अपन यात्रा संस्मरणमे लिखैत कहैत छथि कि हम ओतऽ गेल छलहुँ हेँ आर ओहिठामक देखने छी एखन जाकऽ तऽ लागैत अछि कि परमेश्वरक न्याय एहिठाम एखनो झलकैत अछि। जँ अहाँ ओहि रीतिसँ पवित्र पोथीके अध्ययन कऽ कऽ ओहिठाम जायब तऽ पायब कि ओहि नगरमे अर्थात अशदोदमे परमेश्वरक न्याय कहाँ एखनो देख सकलहुँ हेँ, किएक तऽ ई न्याय हुनके कालमे भेल रहैक जाहि कालमे आमोस छलाह। आधुनिक युगमे एहि भविष्यवाणीके पूरा भेल अछि। ई बात अखन वर्तमान फलिस्तीनमे अछि आ जतऽ तलेक ई पाइप लाइन आबैत अछि और एहिठाम अखन अखन तेलके व्यापार भऽ रहल अछि, जाहि बातक भविष्यवाणी आमोस कयने छलाह। ओ स्थान तेलक गहराइमे डूबि जा सकै छै, एहि बातक विषयमे बताओल जाइत अछि आर ओ तेलक पाइप लाइन आस्तेद होइत लाल समुद्र दऽ कऽ गेल अछि। एहि बातक जे भविष्यवाणी भेल छल ओहि बातक अहाँ अखन पवित्र पोथीसँ देख सकै छी कि ओहि स्थानक जे बात छल, जे प्रकृति छल, एहि तरह परिवर्तित भऽ जेतैक। सामरिया के पहाड़ पर अपना आप के जोर करियौक। सामरिया ओहि काल में उत्तरी गणराज्य के राजधानी छलाह। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथी सँ देखैत छी जे ओहि काल में ओ एहि राष्ट्र के राजधानी छलैक। अहाब राजा और जरुबाबिलक ओहिठामक रहैक आर सामरिया पहाड़क ऊपर बसावल गेल छल। मुदा नगरी के एम्हर उम्हर और दोसर और पहाड़ सब सेहो रहैक और एहि लग पासक पहाड़ पर सँ लोक नगर में की भऽ रहल अछि देख सकैत छलाह। ओहिठाम पाप बड बड़का बंदूकक जकाँ काज करनाइ आरम्भ कऽ देने छलैक आ गरीबक संगे बड अन्याय भऽ रहल छलैक आ फलिस्तीनी और मिस्र देश इसराइली के दुख पहुँचेबाक बड भारी प्रयास कऽ रहल छलाह। तहन ई पवित्र परमेश्वरक वचन हुनका लग में पहुँचलनि आ कहलनि कि जे सब अहाँ कऽ रहल छी ई नहि करियौक, एहि बातक अहाँ छोड़ि दियौक, किएक अहाँ सब गरीबक सतौनाइ आरम्भ कऽ देने छी। किएक तो उचित काज करनाइ जानतैये नहि छलाह। ई सब तऽ अपन गढ़मे उपद्रव आ डकैतीक धन जौर करैत छथि, यहोवा के वाणी छनि। आमोसक पोथी 3 अध्याय तकर 10 पद में अहाँ एहि बातक देख सकै छी। सामरिया अपन गढ़ में ओहि धनक जोर कऽ रहल छलाह जे धन ओ डकैती कऽ कऽ अर्थात लूट मार कऽ कऽ अनैत छलाह। एतद प्रभु यहोवा एना कहैत छथि, एहि देशक घेरऽवला एके शत्रु अहाँक बलक तोड़ि देत और अहाँक गढ़ लूट लेबल जायत। आमोसक पोथी 3 अध्याय आ तकर 11 पद एहि बातक कहैत अछि। हमर मित्रवर, आजुक युग में अखन सामरिया भवन आर किला तक खंडहर में बदल गेल अछि। जँ अहाँ ओतऽ जाकऽ अखन देखबै तऽ पाबि कि ओहिठाम टूटल पुरान भाँगल सब ओ सबटा बात अछि जे अखन ऐतिहासिक प्रमाण भऽ गेल अछि। हम ओहिठाम जाकऽ बहुत बेर देखलहुँ हेँ। प्रभुके एकटा महान दास अपन यात्रा संस्मरणमे एहि बातक कहैत छथि। यहोवा एना कहैत छथि, जाहि तरहे चरवाहा सिंहक भूखसँ 2 अंगक बटकनक टुकड़ा टुकड़ा पाबैत छथि, ओही तरहे सामरियामे रहऽवला इसराइली सेहो मात्र बिछौनाक एक कोना और पलंगक एक चादरक साथ छोड़ऽवला जेताह। एहि बातक हमरा लोकनि आमोसक पोथी 3 अध्याय तकर 12 पद में देखैत छी। परमेश्वरक न्यायक बाद इसराइली सभक कान और टंगरी सब मात्र सिंहक मुख में से निकलतैक, जे सब ओहिठाम भेड़ाक गल्ले में रहताह। अर्थात अहाँ देखियौक जे हुनका सभक दशा कतेक खराब भऽ जेतैक। एहिठाम परमेश्वर हुनका सभक दशाक विषय में गप कऽ रहल छथि। एकर मतलब यह भेलैक कि हुनका सभक जिंदगी में परमेश्वरक न्याय आबि रहल छनि। परमेश्वरक न्याय बड कठिन छल, मुदा सामरियाक ऊपर परमेश्वरक इजोत झलकतैक, अर्थात झलकैत रहतैक सेहो अहाँ बाजि सकैत छी कने कालक लेल। ई बात हुनक दायित्वक बहुत बढ़ा दैत अछि, किएक तऽ ओ सब इजोत पायल मनुख छलाह, ओ परमेश्वरक विशेष चुनल प्रजा छलाह, ओ सब इसराइली रहत। किएक तऽ परमेश्वर जानैत छलाह कि हमर चुनल प्रजा छथि। एहि द्वारे परमेश्वर हुनका मौका दऽ रहल छनि कि अहाँ सब सुधरि जाउ, अन्यथा अहाँक संगे न्याय होमऽवला अछि। प्रभु यहोवा सेनाक परमेश्वरक यैह वाणी अछि, सुनियौक और याकूबक घरानाक विरोध में ई साक्षी दियौक। आ जोन दिन हम इसराइलक हुनक अपराधक लेल दण्ड देबनि, ओहि दिन हम बेतएलक वादी पर दण्ड आनब। वेदीक सींग काटि देवल जेतैक आर ओ भूमि पर खसि जेतैक। एहि बातक अहाँ देख सकैत छी आमोसक पोथी 3 अध्याय आ तकर 13 आर 14 पद में। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तहन अहूँ पढ़ि कऽ एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ आ परमेश्वरक वचनक आनंद पुनः एक बेर आर उठा सकलहुँ हेँ। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि बेथलक वेदी सेनाक बाछाक पूजनक दिस इशारा करैत अछि, अर्थात ओहिठाम ओ सब सोनाक बाछा बना कऽ तकर पूजन आरंभ कऽ देने छलाह आ ओ सब परमेश्वरके अर्थात जे जीवित परमेश्वर छथि हुनका बिसरा देने छलाह। हुनका सभक गतिविधि बदलि गेल रहनि, ओ सब अपन जिंदगीक जे धारा छल तकरा बदलि देने छलखिन। एहि बातसँ परमेश्वर बड व्यवस्थित रूपमे हुनका सभक प्रतिपक्षमे नाराज भऽ गेल छलाह, किएक तऽ परमेश्वर कहियो अन्यायके साथ नहि देथिन। ई बातक गेठरी बान्हि कऽ राखि लिअ, किएक तऽ परमेश्वरक वचन कहैत अछि कि कहियो कोनो परिस्थितिमे परमेश्वर अपवित्र वस्तुसँ समझौता नहि करताह, किएक तऽ अपवित्रतासँ हुनका बड घृणा छनि। हम शीतकालीन भवन और ग्रीष्मकालीन भवन दुनू के ध्वस्त कऽ देबेक। हाथी के दांतक भवन सेहो हम नष्ट कऽ देबेक, अर्थात ओ नष्ट भऽ जायत आर विशाल भवन नाश भऽ जेतैक, यहोवा के वाणी छनि। आमोसक पोथी 3 अध्याय तकर 15 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। ओहिठाम ओहि कालमे शीतकालीन आर ग्रीष्मकालीन भवन सब छलैक, जे सबटा भवन नाश भऽ जेतैक, परमेश्वरक ई वचन छनि। कारण ओ एहि बातक जानैत छलाह, अर्थात ओहि कालमे ग्रीष्मकालीन भवन जे सब छल ओहि सबटा बातक नाश होइत ओ सब देखताह। हमरा लोकनि जानैत छी कि जे किछु अहाँ एहि संसारमे बनौने छी ओ सबटा बात, ओ सबटा वस्तु परमेश्वरक बनावल अछि, भने तकर अहाँ आकार आ प्रकार आ स्वरूपके बदलि सकलहुँ हेँ, मुदा अन्ततोगत्वा ओ परमेश्वरेके दिस इशारा करैत अछि। अहाब और जरुबाबेल एहि भवन सबके सामरियाक पहाड़क ऊपरमे बनौने छलाह। हुनका सभक भवन बड आनन्ददायक स्थानमे बनल रहनि, दोसर गपमे बनावल गेल रहनि। ओहि खास स्थान पर हम गेल छलहुँ हेँ। प्रभुके एकटा महान दास अपन यात्रा संस्मरणमे बाजि रहल छथि। ओहि घाटीके सुन्दरताक स्थानमे सँ ओ देखने छलाह। ओ एखनो ओ घाटी बड नीक आ रमणीक आ सुन्दर लागैत अछि। ओहिठामसँ ओ सब सबठाम देखैत छथि, सबठाम ओ सब देखने छलाह, किएक तऽ हुनका सभक मालूम रहनि जाहिठाम ओ अपन भवनके बनौने छथि ओ बड नीक अछि आ बड सुरक्षित अछि। जँ परमेश्वर अहाँक संगे नहि छथि, अहाँ किएक ने लोहाक गेटे बना कऽ ओहिमे रहू, मुदा परमेश्वर जँ अहाँक संगे नहि रहताह तऽ दुश्मन गेटके तोड़ि देत आ घुसि जायत। आ एहि स्थान पर किएक ने ओ पहाड़े पर छलैक, सुन्दर छलैक, मुदा जहन ओ सब परमेश्वरक प्रतिकूलमे गेलाह, प्रतिपक्षमे गेलाह, तहन परमेश्वर हुनका सभक विरुद्धमे भऽ गेलनि। अर्थात एहि स्थान पर जे बड़ नीक स्थान छल, आब ओहिठाम किछु नहि अछि, खाली भग्नावशेष। प्रभुक महानदास अपन यात्रा संस्मरण बाजि रहल छथिन कि हम ओतऽ गेल छलहुँ हेँ, ओहि पहाड़ पर चढ़ल छलहुँ हेँ जतऽ ग्रीष्मकालीन भवन छलैक, मुदा हम देखलहुँ हेँ कि ओहिठाम अखन किछु नहि, खाली भग्नावशेष अछि, टूटल भाँगल सबटा बात अछि। अखन ओहि तरहक कोनो शानदार बात ओहिठाम नहि देखल जा सकैछ जे आमोसोक कालमे छल। एतत् परमेश्वरक वचन प्रभुक दासके बड नीक रीतिसँ एहिठाम आगाँ लऽ गेलनि आ कहलनि कि देखियौक कि हमर न्याय कतेक नीक अछि। प्रभुक महान दास कहै छथि कि ई बातक देख कऽ हम प्रभु धन्यवाद देलियनि आ कहलियनि कि यौ प्रभु, अहाँ बड न्यायी छी, अहाँक न्याय एहि धरती पर एखनो अछि और अहाँक न्याय जे अहाँ कयने छलहुँ तकर चिन्ह एखनो एहि धरती पर विराजमान अछि। जँ हमरा लग आँख अछि तहन हमरा लोकनि एहि बातक देख सकलहुँ हेँ। ओ एहिठामसँ यर्दनक घाटीके सेहो ओहिठामसँ देख सकैत छलाह। उत्तरमे ओ सब ओहिठामसँ सद सेलो नामक घाटीके देखैत छलाह। ओतऽ हमरा लोकनि पहाड़ परसँ एहि घाटीक दर्शन सेहो कयने छलहुँ हेँ। दक्षिणी सिराक दिस एहिठामसँ यरूशलेम झलकैत छलैक। एहि बातक अहाँ एखनो ओतऽ जाकऽ अनुभव उठा सकलहुँ हेँ। ओ ई तऽ बड अद्भुत आ विहंगम दृश्य छल। हमर मोन गदगद भऽ गेल जहन हम एहि अद्भुत आ विहंगम दृश्यके देखलहुँ हेँ। प्रभुक महान दास अपन यात्रा संस्मरणमे एहि बातक लिख रहल छथि। ओहिठाम ओ शीतकालीन भवन बनौने रहैक आर कालान्तरमे ओ अपन भवनक चमक दमक ततेक बढ़ा देने छलाह जे हुनका एहि बातक पते नहि रहनि कि एक दिन ई सब किछु नष्ट भऽ जेतैक। जँ हम परमेश्वरक महिमाक प्रतिपक्षमे जायब, हुनक वाचाके प्रतिपक्षमे जायब, हुनक बातक नहि मानब। एखनो ओहिठाम ऐतिहासिक खुदाइ जारी अछि। एहि बातक विषयमे सेहो हमरा लोकनि जानकारी प्राप्त कऽ सकलहुँ हेँ। अर्थात ओ भवन बड सजावल गेल छल, एतेक सजल धजल छल जकरा विषयमे एहिठाम हमरा लोकनि आमोसोक पोथीमे देखैत छी। अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि ओहिठाम रंगारंग स्थिति छलैक, जेनाकि आजुक युगमे लोक कहैत छथि कि हम तऽ आजुक दिन एकटा रंगारंग भवनसँ आबि रहल छी जतऽ सब किछु रमणीक छल, कोनो बातक हमरा लोकनि शिकायत नहि कऽ सकलहुँ हेँ कि ई चीज ओहिठाम नहि छलैक। एतऽ हमरा लोकनि देखै छी कि एहन सजल धजल भवन, एहन नीक भवन, एहन सुरक्षित ठाम बनल भवन, महानतम साज सज्जा के कारीगर द्वारा बनावल गेल ई भवन आजुओक दिन में कारीगरी के एकटा नमूना अछि। आब एहि ठाम अहाँ हमरा आजुक अध्ययन समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रम में अहाँ से पुनः भेंट हैत। यीशुक नेह अहाँके जिंदगी में बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।